नमस्कार, गोर लगै छी। हम छी गंगाराम झा और आइ हम उपस्थित छी एकटा विशेष हास्यक संग। आओ सुनाबी कि 4 बरखक बच्चा नेन्ना पप्पा के बड़ा परेशान कर रहल है। पप्पा यौ, पप्पा यौ, पप्पा यौ, पब्लिक स्कूल में पढ़। पप्पा सोचलनि जे एके गो कंटीरबाय ककरा लए कमेबै, कोनो बात नहि, जहन एतेक जोर करैए तऽ लिखा दै छियै। 5-10 हजार खर्चा लगलनि, जाकऽ पब्लिक स्कूलमे नाम लिखा देलखिन बौआके। बौआ 5 दिन लगातार पब्लिक स्कूलमे पढ़लक। 5म दिन स्कूलसँ घूमल अबै छल, चौक पर मे पप्पा भेट गेलखिन। पप्पा जे देखलखिन बौआके, कहलखिन हमरे बेटा छियै कि कोनो दोसरोके बेटा छियै? चिन्हबे नहि करथिन। फेर होश केलनि, बच्चाके जे ड्रेस देखलखिन भौचक भऽ गेलखिन। 4 बरखक नेना आ दुनू पैरमे 7 किलो के जूता ठुसने, 3 किलो के मोजा कसने, 1.5 किलो के बेल्ट कसने आ एहिठाम गर्दनमे एगो टाई, 1.25 किलो के टाई लटकेने। जहिना कहै छी एतबे एगो बच्चा आ 17-18 किलो के कान पर में बस्ता लटकल, ओ जे चलै से ओकर डाँड़ लच लच करे, स्थिति ओकर बड गंभीर। पप्पा कहलखिन रे बौआ, अरे कतौ से एलै हैं रे? कि बच्चा के तामस चढ़ि गेलै। कहलकै सुझाइ तुझाइ नहि छ, तोरा जकाँ हम महींस चलबै लए देल रहियै, उचकुल देल रहियै उचकुल। कहलकै ओ स्कूल गेल रहै तऽ खिसियायल किया छै? जे स्कूल जे गेल रहै तऽ किछु पढ़ले, किछु तेज भेलै कि ओहिना छै भुसकौले? छौड़ा खिसिया तऽ गेले रहे। कहलकै हम जे तोला मैथमेटिक में सवाल पूछबो तोला बुते हेतौ? कहलकै मैथमेटिक तू बुझै छी रे? छौड़ा कहलकै जे पूछै छै सीधे सीधे कह, तोला बुते मैथमेटिक के सवाल पूछबो तऽ हेतौ? पापा बुझलखिन 5 दिन स्कूल गेलै हँ, लौल करैए सवाल पूछेके। अच्छा कोनो बात नहि, पूछ पूछ। बच्चा इंटेलिजेंट रहे, कलजुगहा रहे से बुझि जइयो। बच्चा बड़ा भारी मैथमेटिक में सवाल पूछ देलकै पप्पा के जे बालक ओ केला लहे एकटा हाथी लहे, बालक ओ केला लहे एकटा हाथी लहे, ओहिमे छै 11 गो केला खा गेलै, एकटा केला नहि खेलकै, ती भेलै? पप्पा के माथा के ऊपर दऽ कऽ एरोप्लेन जकाँ सवाल स्लिप कऽ गेलै। कहलकै बाप जन्म में गणित बड़ पढ़ल, लेकिन हे एहन सवाल से आइ तक भेंट नहि रहे। कहलकै बौआ एकर जवाब तू ही कह। बच्चा कहलकै कहलियन तोला बुते नहि हेतौ, हम तोला जवाब तऽ थियौ। ओ बच्चा जवाब कहलकै, अहूँ ध्यान देबै। बच्चा जवाब कहलकै जे 12 गो केला लहे, एकटा हाथी लहे, 11 गो केला खा गेलै, की आयत? 11 गो अछली केला लहे आ एकटा केला नहि खेलकै, की है? तऽ एकटा प्लास्टिक वाला केला लहे। पप्पा कहलखिन वाह रे बेटा, ई तऽ कॉमन सेंस के बात छलै। हमहूँ जे एकर दी माथा लगा लेतहुँ तऽ हमहूँ जवाब कहि दैती, लेकिन है एहि सवालक मोजर तोजर नहि देबो, ई ठकै वाला सवाल। एहने दोसर पूछ, ओकर जवाब हम दऽ दै छियौ। छाड़ा कहलकै पप्पा फेलो मैथमेटिक में ओहने सवाल पूछबो आ तोला बुते फेलो नहि हेतौ। कहलकै तू तू छै तऽ हम तोहर बाप छियौ, पूछ ने रे। छौड़ा तमसा गेलै, कहलकै तहन छुनह, 12 गो केला लहै आ एकटा हाथी लहै, 12 गो केला लहै एकटा हाथी लहै, एहि बेर 12 गो में से एकोटा केला नहि खेलकै, एहि बेर की भेलै? पापा कहलखिन एहि बेर सब केला हेतै प्लास्टिक के। छौड़ा कहलकै भुचकौल पप्पा, फेलो नहि भेलै, फेलो नहि भेलै, हम तहिया हम तहिया। पापा कहलखिन एके चटकन में गल सोट फुला देबो, नहि भेलै? बाज बाज की भेलै से तू ही बता। छौड़ा सवालक जवाब कहलकै कंप्यूटराइज जे 12 गो केला लहे एकटा हाथी लहे, एहि बेर 12 गो में से एकोटा केला नहि खेलकै, सब केला अछलिए छलै, एहि बेर हाथिए प्लास्टिक के लहे। पप्पा जे सुनलखिन से पप्पाके मोन गद गद भऽ गेल। कहलखिन वाह रे बेटा, अरे 5 दिन पढ़ले तहन तऽ एते बुधियार भेल। आ एक दू बरख जब पढ़ि लेबै तऽ बाँसक छिपिए पर जाके टींग मे। वाह रे बेटा, मोन खुशी भऽ गेलनि पप्पाके। आ पप्पा एकटा फुटबॉल कीन कऽ आ बौआके कहलखिन, ले खेला के जो। ओ फुटबॉल लए कऽ बच्चा ओहि सड़क पर से ओकरा मारे पैर के सूट से लगेने लगेने गुड़केने गुड़केने गाम पर पहुंच गेलै। गाम पर माय ओकर दादी भात दालि गुड़ि के रखने, आलू के सन्ना चोखा रखने, जे बौआ थाकल ठहियायल एते दू चारि कर मुंह में देबै होश हेतै। आ बच्चा के फुटबॉल पर दिमाग उड़ल, बच्चा खेला रहल है रे माय काकी बेचारी खाना लऽ कऽ बाटी में आ अंगना में दौड़ दौड़ कूद कूद के बौआ के मुंह में घुटूर, बौआ के मुंह में घुटूर कऽ रहल छै। बौआ खा रहल है, खेला रहल है। एक बेर बौआ से फुटबॉल मारलकै कि अंगना में एक बाल्टीन पानि रहे राखल, ओहि बाल्टीन में लागि गेलै, बाल्टीन खसि पड़लै, पानि उझला गेलै, सौंसे अंगना में थाल भऽ गेलै। ई जे गेलै, ई जे गेलै से फुटबॉल ओहिठाम गुड़ी कोई थाल में लेबरा गेलै। बच्चा जाइत गेलै नवका फुटबॉल रहे उठबै लए कि ओहिठाम से ओकर मम्मी कहलकै, बौआ रौ, बौआ रौ, रौ एहि फुटबॉल के नहि उठबिहें, संपूर्ण देश में स्वच्छता अभियान चलि रहलै हँ, एहि फुटबॉल में थाल लागल छौ, कीटाणु भऽ गेलै कीटाणु, हम जे मेला देखै लए जेबौ ने तऽ एहि बेर नवका फुटबॉल तोरा कीन देबौ। बच्चा इंटेलिजेंट रहे, बच्चा मानि गेलै। 5 मिनटक बाद ओकर बुधियार पप्पा कतौ से कुर्ता पैजामा लगेने हरहरायल गाम पर एलखिन। कियान गेलखिन जे गाम पर में अंगना में थाले थाल ए, बेचारे दुनू पैर नीचा देलखिन, एक बेर सोई दे स्लिप कए गेलखिन, स्लिप कऽ गेलखिन, धाय बजरा खसला कुगरे। ओहिठाम से कनिया देखलकनि, यहले वहले दौड़लखिन, कहलखिन बाप रे बाप, हे भोला बाबा, हे भगवान, कहू तऽ 4 दिन लए तऽ हिनका दिल्ली से बजौने रहियै, कतेक जोर से पाँजर में चोट लागल हेतै। बेचारी माया से भरि पाँज के उठबऽ लगलखिन। ओ कलजुहा छाड़ा कहलकै जे मम्मी दै, मम्मी दै, एहि पप्पा के नहि उठा, देखै छी छौछे देह में थाले लादि देलै, देह में कीटाणु भऽ गेलै कीटाणु, एहि पप्पा के नहि उठा, एहि पप्पा के छोड़ि दही, हमरा जे चलिहे ने मेला देखबै लए तऽ हमरा तू एगो सुन्दर फुटबॉल कीन दीहे आ हमहूँ मेला में ताकि कऽ तोरो लए एगो पप्पा कीन देबो।